लगै छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। अपने सबके ओ वीडियो लऽ के एलहुँ हँ जे एहिबेर तऽ मधुश्रावणी बड्ड परिश्रम वला अइ। 43 दिनके मधुश्रावणी पड़त। देखियौ, गुरु पूर्णिमा अहाँके 3 तारीखके अइ, 3 जुलाई। 3 जुलाइके गुरु पूर्णिमा पड़त सोमके दिन, बुझलियै? आ 7 तारीखसँ शुक्रके दिन पड़त। 7 जुलाइसँ अहाँके नाग पञ्चमी शुरू छै। 7 जुलाइके नाग पञ्चमी छै। ओहि दिन पञ्चमी, ओहि दिन कनिआँ सब बैसथिन मधुश्रावणी करऽ लए। 7 जुलाइके शुक्रके दिन पड़ै छै। आ तृतीया कहिया छै से पता अइ अपनेके? अगस्तमे जाकऽ 19 तारीखके तृतीया छै। 18 तारीखसँ अहाँके से पुरुषोत्तम मास, अधिक मास, मलेमास पड़ि रहल छै। तऽ अपने सबके सूचित कऽ देलहुँ हँ जे मधुश्रावणी वाली सब छै, भगवानके कृपा छै, सब पार लागि जेतै। मधुश्रावणी वाली सबके पञ्चमी जे छनि शुरू दिन, नाग पञ्चमी जे होइ छनि, से 7 जुलाइसँ छनि, शुक्रके दिन पड़ै छनि। 3 जुलाइके जे छै से गुरु पूर्णिमा छै आ 7 जुलाइसँ अहाँ सब बैसब मधुश्रावणी करऽ लए आ 19 अगस्तके तृतीया छै। 43 दिनके बेर मधुश्रावणी पञ्चमी पड़ि रहल अइ। तऽ हिया नहि हारू, नीक जकाँ करू। अपने सबके ई सूचित कऽ देलहुँ हँ। एहि वीडियोमे इएह अइ। नीक लागत तऽ अपने सब जरूर कहब। जय मिथिला, जय माताजी।